मिथिलावासी नमस्कार प्रणाम। अहाँ सबके सूचित कर रहल छी जे अहाँ सब सतर्क हो जाओ। आ ई जे राज आंदोलन नामे जे पगलपनी देखावटी हो हो जे कर रहल है, किछु फोकटिया छुटबैया होहकारी नेता सब जे हम धरना पर बैठल छी त एना त ओना, भाई तोरे सबटा के किया राज के बेगर छौ? आ दारू गाजा भांग खा के की छै सेनानी बने में? दू लाठी खाइयो लेते कहते हम राज आंदोलन लाठी केलहुँ। अरे भाई पब्लिक के राज के बेगरते नहीं छै, तोरा सबके खाली किया बेगरता छौ? आ ई देखावटी वीडियो बना लै छै, ओकर बाद ओकर की कहि रहल छै, धरना समाप्त भऽ जाइ छै, आंदोलन समाप्त भऽ जाइ छै, फेर उड़ि जाइ छै तुरन्ते। तऽ मिथिलावासी अहाँ सब एहन होहकारी छुटभैया सबसँ एकदम सतर्क होउ आ एकरा सबके असलियत बुझू, एकरा सबके खिहारू। ई राज आंदोलन नामे पगलपनी करबा कोन काज छै? अरे सबके के बुझल छै ई सब बीजेपी जेडीयू जतेक राजनीतिक पार्टी छै तकर ई सब एजेंट छियै। आ बड़का बड़का नेता सब एकरा सबके फंड दै छै, ओहि से एकरा सबके दारू गाजा चूड़ा दही माछ मांस इत्यादि चलै छै। आ तही बलि एकरा सबके फुफकाटा छै, हो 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 हो। भाई दूटा जिला मिलके राज्य बना लेबी, कतऽ सब बना लेबै अहाँ सब? तैं मिथिलावासी एकरा सबसँ पुछियौ जे ई देखावटी पगलपनी करबाक एकरा सबके आ आंदोलन के नाम देबाक कोन जरूरत छै? किया ई सब मिथिलावासी के ठकि रहल छै? दर्शक सब अहाँ सब अपन विचार से जरूर अवगत कराबी।